नहि पीबै बस। पी लू ने। कनिते कनिते देख छी अहाँके हालत खराब भऽ गेलै। अहाँके कतहु भऽ जेती तब। नहि लिउ टेंशन। हंसा, अहाँ हमरा अपन बहिन जकाँ मानै छी ने? अहाँ से हम भीख मांगे आयल छी। हमरा जिंदगी के भीख भीख दऽ दू। हम गोर पकड़े ला तैयार छी आगे। हमरा पर पाप भी चढ़बो गोर लागि कऽ हमरा। हमरा कहू। हंसा, अहाँ आंटी से बियाह करू। कथी? आंटी से बियाह करू। अहाँ आंटी से बियाह करबै ने तऽ अहाँके धिया पुता होतै। बाबूके धिया पुताके ललसा लागल छै, ओ पूरा भऽ जेतै। आंटीके निर्वंश कोइ नहि कहतै आ साथ साथे हमरा बाजिन कोइ नहि कहतै। अंशा, हम भीख मांगे छी अंशा। ई केना होतै? हमर बियाह तऽ ऑलरेडी लागि गेल है। हमर माय कथी कहती? समाज कथी कहतै? समाज के हम देख लेब, हाँ, चिंता नहीं करू। लेकिन बस हमरा घर में खुशी लाबि दियौ। हमरा पता है अंशा, अहाँ एबै हमरा घर में तऽ मात्र खुशी हेतै, नहीं तऽ कहू, अहाँ बियाह करू ने आंटी से? नहीं करबै? नहीं करबै ने तऽ हम जहर खा के मरि जेबै। हम कतौ पोखरि में जाके कूदि जेबै, दहा जेबै। नहीं बाजू ना एना। हम हाथ जोड़ै छी। हम अहाँके पैरमे पड़ैके लागि तैयार छी। आंटी से बियाह करू अच्छा। मान जाओ अंशा, प्लीज, हम हाथ जोड़ै छी। हम तऽ आंटी से प्यार करै छली ने, करै छी ना? हाँ, हम यहाँ दुनू के बीच में आबि ताहि दुआरे बुझाय हमरा पाप लागि गेल। भगवान अहाँ दुनू के जोड़ी लिखने छलै, अहाँ दुनू के एक होए के छलै, लेकिन हम बीच में आबि कऽ सब चीज खराब कऽ देली। तकर पाप अब हमरा चढ़ले। हम निर्वंश भऽ गेली, हम बाजिल भऽ गेली। प्लीज अंशा, ओहि घर के वारिस चाही। ओहि घर के वारिस दऽ दियौ। ओहि बाबा के पोता दऽ दियौ। ओहि बाप के बेटा दऽ दियौ। हम हाथ जोड़ै छी, हम पैर पड़ै छी, हम गिड़गिड़ाबै छी, हम भीख मांगै छी। एकटा बहिन समझ के हमरा नहि कानू। अगर अहाँ कहै छी ने तऽ ठीक है, हम करऽ ला तैयार छी अहाँ लागी। सच अहाँके ई उपकार हम कहियो नहि बिसरबै। एहिके बदला में हमरा से जानो मांगबै तऽ हम जानो दऽ देबै। हाँ, ठीक है, राखू न तऽ होते होते लोग काम बेर में हमारा आदमी पहुंच जात न। ला बउआ गे, कथी करै छै घर में? भूख लागल है, जा ना। बड़ लेट लगा देली गे, भूख छटपटाइ छी गे। एते जे लेट लगेबे तऽ सासुर जेबै तऽ सासु बढ़िए बढ़िए मारतौ। जा ना जल्दी, हैं? आइ के दिन में कम से कम नहीं पीतो ना माय। कथी है आएगा ये? कथी सब करिए? माय, आइ ना माय के मुंह देखे वाला दिन है। आएगा जब दिन आता देखते अच्छे देखी ता केना केना करबे कर। देखिए, भगवान सबके घर में बेटी दिया चाहे। हाँ, हो गेल, खो ना, तहूँ खो ना। पहिले तोरा खिएबो। ले। आशीर्वाद। ले, खुश रह, बढ़िया रह बउआ। हाँ। हम तुरंते गेली आ एली। हाँ। अखन खा ले ना तब जाइए। गयो, अबै छी तऽ खा, तब तू खो ना, कोनो बात नहि। पूजा भऽ गेलै ना? बोलो बोलो। ये आठी बुआ छियै। हाँ बोलो का फूल ये हम ओकरा के तकै छी भोरे से। भोरे से? हाँ भोरे से नहीं हवा घरे, पूरा गांव में खोज लेलिया, कतौ नहीं देखै छी ओकरा। हाँ अभी तक कहै छी हमरा हैं कतौ चल जतै गांव में? ये नहीं है के बात बुझू ना, खोजते खोजते हम अपने परेशान छियै। हाँ अभी तक अहाँ के बुझल छल उ कोन हालात में है, कते टेंशन में है, तो अकेले ओकरा केला छोड़ लिया अहाँ? हे भगवान, ये हमहू छलियै घरे में, उ कखन निकललै से हमरा नहीं पता। हम कनी बारी दिसन काम से चलि गेलियै, उ निकलि गेली कतऽ नि कतऽ। कतऽ गेल होती कतऽ नहीं हमरा समझ में नहीं अभी। अच्छा हाँ रहो हम देखै छी कतऽ गेल की केना। उ ओतै जल्दी जाओ। हे भगवान कतऽ चलि गेली, हमरा तऽ डरो लगैया। हे केहन आदमी छियै यार? कथी भेलियै? भेलै कथी नहि, हाँ हाँ हमरा पुतहुआ के ताना मारै छियै। ये अहाँ के पुतहु के के चाहता न मारे ला? अहाँ चाहै छियै। भागो पुतहु के तऽ आता पता होइए ना हवे, आ पछे हमरा बात सुन गेला। कथी कहलियै? कथी कनिया अहाँ बे घर हेला न कतऽ हल्ला कतऽ रुबै के कनिया घर कतऽ गेलै? घर ही छलै गा। हमरा कहि के गेल हम अहाँ के कहू। हां अहाँ के पुतहु कनिया के तकै छल नहीं भेटै है। कथी नहीं भेटै है? नहीं ये नहीं भेटै है। देखू अगर जे हमरा पुतहुआ के कथू भेलै ना त अहाँ सबके नहीं छोड़ब, पूरा टोलबैया के नहीं छोड़े वाला छियै। टोलबैया के अलग कहू एगो बुझलियै, हम कथी कहलियै ग अहाँ पुतहु के? अहाँ सब जे मारै छी ताना से हम सब नहीं बुझै छियै। एकेटा जहाँ देखला अकेले तहाँ सब कोई मिल गेल ताना मारला बापे पुते के। हमरा लोगन बात बचबो न ना। देखू ना हमरा पुतहुआ कथू भेलै तब छोड़ब नहीं। आखिर हम बाबू अरे छोटकी पुतहुआ कतऽ गेल? बाबू वो कतऽ गेली कतऽ नहीं कुछो नहीं पता है, कारण भोरे से गायब है। रे ताकि ओकरा कहूँ कथू कॉल नहीं ले। हमरो तही की बात के टेंशन अब। तब की करे पूरा गौआ मिलके पूरा सब कोई मिलके ताना मारे ओकरा। अभी तो हल्ला करे के टाइम नहीं, तू जाओ नहीं ताकेगा, हम जाइ छी ओनी से अबै छी। ठीक है। हेलो साथी सब, केहन छी अहाँ सब? आशा कर छी सब गोरा नीक हेब। अपने जनकपुर धाम के रामानंद चौक से 2 मिनट दूर ओम कोचिंग सेंटर के अगाड़ी दक्षिण फेसिंग भेल 5 दूर जगह बिक्री में है। जय जमीन के मुँह 24 फीट और रोड कनेक्शन 13 फीट 2 इंच है। उहो एकदम उचित मूल्य 9,50,000 पर दूर। यदि कोई इच्छुक छे जमीन लिए के लेल तो संपर्क करी नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर धाम उप महानगर पालिका 4 मुरली चौक, जे नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है। संपर्क नंबर 9709 47 5 24। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। धन्यवाद। कतऽ गेल छलियै? हैं बोलू ना कतऽ गेल छलियै? अहाँके पता है पूरा घर के आदमी टेंशन में है, कतऽ गेलै की भेलै की नहीं भेलै, हम टेंशन में छी। बाबू अहाँके खोजिए, भौजी खोजिए, हम खोजै छी। कतहु जाइ छी तऽ बता के जाय पड़ी ना। भौजी केना नहि छी? बौक भऽ गेलियै? ले अब कानऽ लगै। हम अहाँके कहऽके मतलब ओ न है, देखियौ पूरा घर परिवार के चिंता है अहाँके, केओ कुछो कहलक तब कथी हमरा कहू, हम छी ना, हम अहाँके घरवला छी ना, कहू नहीं फिकिर कहू कथी भेल कहू ना। हम अंशा के घरे गेल छली। अंशा घरे कैला गेलै अहाँ ओकरा घरे? चुप चुप चुप, पहले घरे चलू तब बैठ के आराम से बतियाइ छी। चलो हे बाबू सब चिंता में हो। तू घर में रहै छ त कोन ध्यान राख राख पड़ै ओकरा पर। बाबू हम किनका घर से बाहर आ गेलियै तो उ भाग गेलै, हम किया न गेली सब धिया पुता जी का कतौ लुढ़क जेतै। त तू घर से बाहर कैला गेल हगा? आय की जाने गेलियै। हे भगवान रक्षा करियौ ओकरा, गलत कदम नहीं उठा ले, जे होय से तोरा वजह से होय। बाबू कनिया कनिया कतऽ गेल छलियै? कला नहीं बाजै छियै, कतऽ गेल छलियै? बाजा ना कतऽ गेल छलहा? तू सब कैला ते डटै छो, ये अपने परेशान है बेसी। ये कथी के परेशान है? एकरा वजह से हम घर में बात सुनै छी आ बात करै छी। भौजी शांत हो। फुलो कहली अंशा घरे अहाँ कैला गेल छलियै? कथी बजली? हाँ अंशा घरे गेल छलियै। कहिया गेल छला ओकरा घरे तू? कहू ना, हमहूँ जानऽ चाहै छी आखिर एहन कोन बात छलियै, कैला गेलै ओकरा घरे अहाँ? हमरा बच्चा नहीं होए। हाँ हम बाबू के पोता नहीं दऽ सकै छी, एहि घर के बारिश नहीं दऽ सकै छी। सब गोरा ताना मारे, बाजिन कहे, कुलक्षण कहे। तो हम सब ने कुछो कहली नहीं, बाहर के आदमी कुछो कहे त अहाँ ओकरा सबके बात कला सुनै छियै? दुनिया कुछो कहे, अहाँ के अपना घर के आदमी के कुछो कहिया आय कहीं दुआ भाव करिया? एहि दुनिया में रहै छी तऽ दुनिया के बात सुनऽ पड़े। कथी हमर प्यार कम भऽ गेलै अहाँके लागी? आय त अंशा के घरे अहाँ कथी करे गेल छलियै? अहाँके पोता चाही ना? हाँ। अहाँके बेटा चाही ना? हाँ। ओहे चीज पूरा करे ला गेल छलियै। कथी? हम अंशा के कह गेल छलियै अहाँ जरूर बियाह करब। हे केहन बात बजै छा? ओकर ऑलरेडी बियाह फिक्स भऽ गेलै आ तू गेल छल ओकर जा ओकरा जरे बात करे बियाह के? अहाँके बुद्धि भ्रष्ट भऽ गेल हबा? हाँ बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै। कथी करू तऽ लोक के ताना हमरा सुनऽ पड़ी ना। अहाँके जे चाही से हम नहीं दिए सकै छी। अहाँके बच्चा चाही, एहि घर के वारिस चाही, जे हमरा बुते नहीं होतै तऽ हम कथी करू? अरे नहीं होतै तऽ नहीं होतै। अहाँ सोचि के नहि लेलियै कि आब हम अंशा से बियाह करबै? केना नहीं करबै? करऽ पड़तै, अहाँके करऽ पड़तै। हाय त अंशा बियाह करे ला मानतै? मान गेलै उ। हे केना मान गेलै उ? हम मनैलियै। हे भगवान, उ मान गेल तऽ मान गेल, लेकिन हम सब नहीं मानबै। देखू अंशा मानियो गेलै ना, अंशा बियाह करू चाही ना, लेकिन हम नहीं बियाह करऽ चाहै छी कोनो भी हालत में। हम अहाँके नहीं छोड़ऽ चाहै छी, बात कहाँ बुझै छी अहाँ? नहीं मानबै। नहीं सब नहीं मानबै। नहीं मानबै। नहीं मानबै तऽ हम जहर खा के मरि जाब, हम फांसी लगा लेबै, हम कथी करू? अरे पागल, दुनिया के अहाँ पहिल महिला होबै जे खुद अपने से सौतीन आना चाहै छियै। तऽ कथी करू तऽ? आँय अहीं कहू हम कथी करू? एते प्यार करे वाला, देवता सन घर वाला, अपन बेटी जकाँ मानऽ वाला एहन ससुर। हाँ, देखियौ तऽ अपन बहिन जकाँ प्यार करी हमरा दियादनी। एकरा सबके कोनो सपना हम पूरा नहीं कर सकै छी। सबके दुख दुखी कयने छी, हम ककरो खुशी नहीं दिए सकै, हम कथी करू? कनिया जेहन सोचै छी तेहन नहीं है।